सावन के बिचला सोमवारी कहिया करबै दीदी, ई कनि बता दिअ। तऽ हमर ई प्रयास रहैया जे हर एक व्यक्तिके हर एक कमेंटके जवाबमे वीडियो बना दी। चलू हम बताबऽ जा रहल छी जे एहि बेर अहाँ सब बिचला सोमवारी कहिया करब। ओना संक्रांतिसँ कएटा सोमवारी हैत, कहिया हैत आओर पूर्णिमासँ कहिया शुरू भऽ रहल अछि, हर एक के हम क्लियर कऽ के हम वीडियो बना कऽ अपलोड कऽ देने छी। अहाँ सब जाकऽ हमर चैनल पर देख सकै छी। तऽ एहिमे हम बतबै छी जे बिचला सोमवारी तऽ जे संक्रांतिसँ मानै छी तऽ हुनका जेनाकि 20 जुलाइसँ शुरुआत अछि अहाँके से बिचला सोमवारीके, तऽ 20 जुलाइसँ शुरुआत भेल हँ, 27के दोसर हैत आओर 3 अगस्तके तेसर हैत। तऽ 3 अगस्तके तेसर सोमवारी हैत। तेसर सोमवारीके बिचला सोमवारी मानल जाइ छै। आओर जे पूर्णिमासँ मानै छी तऽ हुनका 3 अगस्तसँ शुरुआत अछि, तऽ 3के पहिल छी आ 10के दोसर छी आ 17के तेसर छी। तऽ 17के ओहि दिन संक्रांति छी, तऽ पूर्णिमासँ जे मानै छी तऽ 17 संक्रांति दिन नहि करब, एहि दुआरे जे संक्रांति जे होइ छै ने से दुनू महीनाके मानल जाइ छै। संक्रांतिके हिसाबसँ इहो महीना भऽ जाइ छै आओर ओहो महीना भऽ जाइ छै। तऽ अहाँ पूर्णिमोसँ करै छी तैयो हम ई कहब जे अहाँ दोसरे कऽ लेब। जे पूर्णिमासँ मानै छी तऽ से 10 तारीखके अहाँ सब दोसर सोमवारीके बिचला सोमवारी कऽ लेब, ई हम अपन कहलहुँ हन। आ कियाकि संक्रांति दिन दुनू महीनाके मोजर भऽ जाइ छै, तऽ एकटा करै छी तऽ किया करब, ई अहाँके भऽ गेल। आओर एकटा बात हम अपन कहब, जेनाकि हम करै छलहुँ हँ पहिले, हम पहिले शुरुआतमे एकटासँ शुरू केलहुँ, आब हम 5 करै छी। तऽ हम अपन कहि रहल छी कि जेनाकि तेसर सोमवारीमे अपना सबके जे एकटा देहीके भदवा होइए ओ अगर भऽ गेल तऽ एकेटा करब आओर पूजा पाठ नहि करब, ई बढ़िआँ बात तऽ नहि होइ छै। तऽ ओहि स्थितिमे अहाँ एकटा आगू पाछू कऽ सकै छी। जेनाकि 5 गो हेतै संक्रांतिसँ तऽ अहाँ दोसरेमे कऽ लेब बिचला। जेनाकि अहाँके से 4 गो हेतै पूर्णिमासँ तऽ अहाँ तेसरमे कऽ लेब, अहाँ ओहियोमे अहाँ दोसरेमे कऽ लेब। अगर नहि ओहिमे दोसरमे अहाँ नहि कऽ सकै छी तऽ तखन अहाँ तेसरमे करब, कियाकि एकटा जखन अहाँ करब तऽ पूजा पाठ केनाइ अनिवार्य छै हमर हिसाबसँ। तऽ हम इएह करै छलहुँ जे जखन हमरा ओ स्थिति कहियो आबि जाइ छलै तऽ हम आगाँ पाछाँ कऽ लै छलहुँ जे एकटा करब तऽ हम अपन पूजा पाठ बढ़िआँसँ कऽ कऽ करब, एकोटा करब आओर पूजा नहि करब तऽ नहि मोन मानत। तऽ एकके बाद आओर लास्ट जे हेतै 5म चाहे 4म तऽ तेसर, ओहिसँ पहिले एकटा बीचमे अहाँ अपन हिसाबसँ अहाँ सब कऽ लेब, ई हम अहाँ सबके राय देलहुँ। तऽ चलू, हँ सही बात छै जे व्रत आओर त्योहार अपन से स्वास्थ्यके देखैत करबाक चाही कि जे हमर स्वास्थ्य की एलाउ करैए, भगवान भाव देखै छथिन। तऽ चलू अहाँ सबके आओर कोनो अगर सोमवारीसँ जुड़ल कमेंट अछि अहाँ सब कमेंट करू। ओना सोमवारीके विधि विधानमे हम वीडियो बना देलहुँ हन आओर 16 सोमवारके विधि विधानमे सेहो हम वीडियो बना देलहुँ हन। तऽ चलू सब गोटे पर महादेवके कृपा बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए, से हम अहाँ सबके शुभकामना दै छी। आओर एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम, हर हर महादेव।